तरकारी में नून बेसी छलै माय गे। हँ गे दाइ, बौआ। हँ। अथी कहै छौ की की जे भौजी नहि अबै हौ किया गे? नहि अबै छै तऽ नैहरेमे रहऽ दही ने। आँ, तोरा कोनो दिक्कत छौ की? भैयाके टेंशने नहि छी आ तोरा बेसी टेंशन रहै छौ। इएह रहै बात छौ तऽ लड़ाइ करै छौ, कते नीक लगैत रहै छौ तोरा। नहि से तऽ करै है, तऽ तोहूँ तऽ दाइ कुछ कर, कुछ कुछ कर न गे। कथी करियौ? कहियो कहियो बकरीके टहला बुला के लैए अबै छियौ, आब कथी कऽ दियौ? आँय, रोटी कहियो कहियो पकाइए दै छियौ। पका दै छी कि कहलियौ नहि? माय गे। हँ। हमरा ने 5000 रुपैआ तो दीते, तोर जे वृद्धा पेंशन मिलै छौ ताहिमे जे भेटै छौ तऽ दे ने। एकटा कानमे के देखलियै ये बड़ नीक सोनरबाके ओतऽ। हँ गे, किया नहि देबो गे, देबो किया नहि ओ। देबही? हँ गे, ओ बाप खौकी जे अबै है, दै छी, दै है से आ कहै है भाई के नाम। हँ, सैया कौड़ी भैयाक नाम। हँ। भाई के नाम कहते जे हमरा भैया देलकै राखी। हमरो ढील बन्हलियै काटऽ लगलै माय गे। आँय? जे हमरो ढील काटऽ बाप लगलै। रे बा, लागे दाइ ताकि दै छौ कैला तू रह देना। ककरो हम हमरा बाद में देख दिहे तो। हँ, ये हम तऽ ककरो से हेरवा लेबै। आ हँ। हमरा कोनो हेर देतै, लेकिन तोरा पुतोह हे तऽ नहि रहै छौ तखन तऽ हमही ने कऽ देबै। जाय दही, जाय दही, भाई खौकी के भने नहि है। आ कि ओकर बाप भाई केहन है गे माय, जे ओतऽ बैसल छै किछो नहि कहै छै गे? खानदान है खराब गे। वएह ओकर ने। देख, ओकर खानदाने खराब है। बहुते ढील भऽ गेल छौ बुढ़िया तोरा गे। बाप रे बाप गे। आँ? तोरे सबटा पटैया हमरा। सरफ से माथ धोबी तऽ ढील नहि फड़तौ तऽ की फड़तौ? आँय? आँ? सेहो तऽ तो नहि करै छै, कनि मैं नहाइत कालमे एबै, कनि पीठी तीठी मलि देबै। हम सेहो रहबे नहि करै छियौ, नहाय छी धोइ छी तखन। आँय, देखक। देबही ने 5000 रुपैआ? कान में के हँ, लेबै। हँ, सोनरबा दोकान में नया डिजाइन के आयल छै, बड़ नीक लगै छै माय गे। छौड़ा नहि सुनू, चुप। ठीके छै, दिहे तऽ। चाची। हँ। कुशल छियै? हँ, नीके छी बौआ। बाप रे। की? देखै छी बहुते दिन से बच्चा के घर पर रखने छियै, हुनकर घरवाला घर पर नहि छथि की? घर पर है। तब लऽ जाइ है बंगहक पोता, ने कमाइ है ने खटाइ है। अयो, एतऽ छियै तऽ तोरा कोन दिक्कत भऽ गेलो? समाज के बेटी बेटी नहि होइ है। बेटी होइ छै हैं? बड़ा समाज के आइ बेटी। 5 साल से तो बियाह करे के बेर तऽ समाज के फिकिर नहि रहै छै जे फलाना के पाँचटा बेटी छी। हम लेकिन रहऽ लगै छी 2 महीना तऽ कहै छी बड़का समाज रे, तो खाइ लए दै छी? कहियो देलही या मार हो तोहर हम घरवाली समझाबै नहि छी, नीक बात अहाँके, समझाबै के हैं? बात की कहै छै? राजा से रंग छाउर। तक बेटी के भार ककरो हँ, उठाल बेटी पार के नहि भार लगलै। नहि रखै तैसे हैं? 6 महीना बरस दिन जन्माष्टमी में तऽ हम मंगेबे के लिए आ, नीक नीक नटुआ सब आयल छलै, कनि हमर बेटी के नीक नीक आँखि नहि- नटुआ छलै तऽ की मतलब देखबै लए छलियै? बस नहि, अबै छी नहि। बेटी के। है तऽ नहि रह ससुराल बेटी नहि हो। नहि एते नहि लोक होतै। बेटी के मोन नहि हँ, बढ़बै तऽ है। अपना बहिन के मन नहि भाई के बढ़बै। राखी नहि बनतै आँय? हम तऽ ई अब अब तऽ हम लगले सामा पाँचमा आबै। साल देखै छी, हमरा घर पर देखै सातमा छी। साल अब सामा खेलिए के हमर बेटी जेबो ए, करतै। सामा के जिंदगी भरि रखिए लिए ना, जमाइयो के जिंदगी बना भरि। लिअ, बुझलियै? हाँ। ओकरो एते घर बना दियौ। जो। एते रहतै घर ओहि बना दियौ। बेइज्जत करबाबै छै ओहि- माँ तो हमरा गे। नहीं रे। हाँ? गई छोरा, तू कथी ला बीच में एला टप टप करे ला रे? हमरा माय बेटी हमरा तऽ माय नहि बेटी रहल के अपन सुनू, बेइज्जत कराइए ए, चाची। समझ ले। हाँ। हमरा खुआबै तऽ छै तो नहि खियाबै रहल छै। गेल तें बैस देलहुँ। नीक रहल। बजबे बुझलियै? तो की रे, कते के बेटी है के दै छी घर जमैये बसल, हम घर जमैया नहीं बसबै। एकटा बेटा हमरा, एकटा बेटी है, दुलार से रखने छियै। आँय? दुलार से जिंदगी भरि रख लियौ आ ने, की जिंदगी दिक्कत भरि है? तऽ एकटा बात जाने नहि जकर तो घर कहै जमैया छी। बन गेलै तोरा तकर तऽ नहि कहल होइ हो। आँय, ओकर बहु जे है ओहि जुआन कट्टा के है। हमरा माता तो अपना बहू के किया ने लबै है? आँय, आ लबै है तऽ पलंगड़ी पर सुतल दे, हमर बेटी बर्तन मारि देतै, बाप के चूल्ही नौकर छी नीप धोचिया देतै, अपना- अंगना बहारि देतै। अपना ससुराल में के ने काम करे? करिए क्या? ससुरारि में नहि सुखलैया। करै है, हाँ। नैहरो में करतै। नैहरा में भौजाइ करतै। के ओहन तऽ चकेट भौजाइ के बेटा के मोन छियै चकेट। बढ़ेने, बेटी के मोन छै अहाँ हाँ, बढ़ेने छियै। बलिदान छौ तोरा माँ के। बलिदान जा के बात है। तोरा देखाउ से अगल बगल के जे सेहो सब अगल खराब भऽ बगल के जेतै। हम खराब ओ भऽ खराब भऽ जेतै। अगल बगल ओ जे है कोनो- ओकर बेटी, बौका के बेटी, ओकरो तऽ है ओ फनी चीज दीदी जे है जे 5 साल से है एते, हमहूँ नहि राहुल, जा हमरा ओहो बाप के भाई के औकात छै ओकरो तऽ 1.5 रखने साल छी। 2 साल से देखै छै घर एते। हाँ, रहबे करतै। ई देखे देखाउ छै ने। देखा देखी से नहि बुझलियै? होइ छै। दोसरो तेसरो के बेटी रहै ला तैयार भऽ जाइ जे हम ना, नहि जायब नहि चलो ना, आबै ससुराल। नहीं रे, तोरा और के चलो ना, देह बेटा, जरै हो हमरा बेटी के देख कऽ। उहे बाते हमरा छी। बेटी के धुआ काया ऐसन सौतीन उहे सबके बाते ककरो छी ने धोधा धोती सोहाइ के रे। देखल नहि जाइ छी हमे तऽ हमर छी। बेटी कतौ देखै छी? आ, जाओ, जाओ, कतौ जा मेरे से। पूरा जायब नहि तऽ की पश्चिम करब? जा हमरा घर से अहाँ चलि तऽ मुँह उठा के। कतौ पूरा पश्चिम हमर बेटी जाइया? ककरो अंगना घर जाइया? रे हमर बेटी लभ की है तुम की है हमर बेटी तऽ सुहर देखै छी एकदम सुहर है सुंदर है देख- ससुरा में जे बसै हाँ, ने जाना, तोरा तकरा सुंदर कहै समाज सुशील के कहै ठेकदारी आयल है। बुझलियै ससुरा में बसै। आ जे नैहरा में बैठ जाए ओकरा कुलक्षणी कहै कुलक्षणी अपन बहिन कहै छै जे चुप, जिंदगी भर एतै रह चुप, गेलौ चुप, सड़ि गेलौ चुप, से नहि चुप देखै की दोसर के देखै हैं? ओ मर्दबो जे है जे लऽ जैतै कि ने हाँ। से नहि लऽ जेतै लऽ हमरा जेतै तऽ मालूम केकरा सब बात कहै छै पड़तर देत कोनो हैं? गोहक पोता पोती हमरा उ तऽ हमरा तऽ मालूम है ककरो जे है से भाय आबै है बराबर लै लए अहाँ जाहि नहि दै छियै अच्छा तो जाना केकर अबै छी नहि लड़का के अबै छी। भाय भाय आबै है बिदाई लै लए अहाँ जाहि नहि दै ओकर छियै भाय के जे जाय दियौ हम हम्म। से हम पूछै छियै ओकर भाइये एकरा कमा कऽ खियौतै हाँ कही कही वएह भाय कमा कमेतै आ कऽ घरो वाला खियेतै। कमा के तखन सब परिवार मिलत है तऽ कमा के तऽ सब कमाइ है ने मिलत घरमे। है। तऽ मिलत नहि है ओ इएह हमरा ओकर कमा के अधुआ खियौतै। दारू पी कऽ रहै छी पड़ि रहे है बाधे मे ओंघरा जाय है साइकिल तर ऊपर मे अपने तर मे रहे चाची, चाचा के जे भेजने रहियै अहाँ देखै लए तऽ अल्लू के चश्मा लगा के रहियै देखै लए तऽ ओहि टाइम में कहिया ने करै हमरा नहि लऽ गेलै बंग अहाँके मरना नहि ओकरा लऽ गेलै? तऽ तोहर कहिते अपना दारू बहिन पी के के मामी के बड़ा। देखी गेलै तऽ किया आइ- चंपावरी वाला के संग आइ भागि गेल जे उड़ै गेलौ रहितै हां कहाँ पर कहाँ छौ उधरि गेलै तऽ अपना घर में है उड़ै बुझलियै गेलै तऽ अपना- अहाँ आ चल, नहि हमरा देबै, लए सब। बाप भाई के देहरी निपै भए गेलै तऽ मुँह मे बाप हाथ देबो। गाने तऽ ए, चलो तऽ अंगना मे बाप भाई टांग के उठा। देहरी निपैत रहबा पान हाँ, गाना तऽ हरिया मे हम कहै छी, उसी हमरा दिन के कोन खाइ मतलब है बोहक जा, जा। पोता रे जतऽ बेइज्जत नहीं करबै ततऽ बोहक पोता पोती सब संग नहीं होतै खाइ छै हम अपना भाई के अपना अच्छा, माय के दाइ, कमाई चुप। आबैया हमरा लग अच्छा, हुकूमत जनाब माथा खराब भऽ जेतौ गर्मी है बड माय गे आइसक्रीम वाला आयल छै 50 गो रुपया दे ने खाय हरदम तऽ तू बड छै लटकी गे हरदम पाइए पाइए आइसक्रीम खायब तब कथी बरफ खायब गे गोर लगै छै ने मम्मी नीके लगै छै रहो भाभी। नीके रहो नीके रहो खुश रहो नीके रहो केम्हर एलियै या भैया से बात तऽ केने छलखिन भाभी बैस बैठू भैया से बात करी भैया से कोन दिन हमरा बात नहीं होइ छै हमरा ई बेठोकी के झगड़ा नहीं होइ छै तऽ सब बात तऽ कहलखिन ने हिनका हमरा नहीं किछु कहलकै मम्मीके नहि कहलियै कुछ अहाँ जे भैया भेजलकै से कथी लए हम आयल छियै अहाँके लै लए नहि आयल छियै गमरी लिया ला छु मैगे 2.5 किलो गमरी दऽ दही साथी हाँ। आ चलि जेतै बन के पाथी ओ से बात है भैया फोन कऽ कऽ हमरा कहलकै जे जाही भाभी कन्ही गऽ तऽ हम भाभीके लै लए आयल छियै जाय देथिन दू चारि दिन लए हँ दू चारि दिन लए तऽ जाय देब फेर सामा खेलै लए आबऽ देबै कि नहि है हम जेबे नहि करबो बुढ़िया कहै छी ने हम जाय लए तैयार रहै छी अब दू चारि दिन लए कहै है तऽ ना की हम नहि जेबै दू चारिए दिन लए की होतै तऽ जे भाय चारि- भैया लऽ कऽ फेर अहाँके चलि आयब अहाँके बाप छी विदाई नहि कराबै लिया बे देखियौ हम इएह दुआरे कहै छलियै भैयाके जो हम नहि जेबऽ नहि जेबऽ तैयो तू जो तू जो तू जो बात भऽ गेल है जे एतो भाभी एतो भैया भाभी तऽ कहै छलै हमरा माय मरल जाइ छै टुनकी में गराती में चलल जाइ छै हम कहलियै अभी 100 रुपया के बतासा तऽ चढ़ेबे नहि केलियै केना धोछा में चलल जाइ छै ठीके तऽ कहलक ओ तऽ ठीके कहलक चलियौ चलियौ तैयार हो हम नहि चलियौ जाय वाला छी दाइ हाँ। सुन ना तऽ हम फोन कऽ कहिया कहै छियै भैयाके ए भैया तऽ तोप लके अतै उड़ाबऽ लगतै भैया के कहै छियै हम नहि जेबै हेलो हाँ हेलो भैया हो हाँ की भेलो हो की बात केलक चल तू हो अब देखी हम बुझे छलियै वहाँ गेलाके बाद तोरा ड्रामा करतौ तू हमरा सब फंसा के तब बेज्जत करबै छ तू आँय कही ना हरदम नहिरे में रहते की हम सब बात कहलियै एके बेर कहऽ जे हम नहि जायब एना कही ना कि बाबू के गोड़ टूटि गेलै हन हम कहलियै माइयो के तबियत खराब है जे चलियो बता तैयो उ भौजिये ने तैयार होय ह जा जा से नहि तऽ तू अपने यहाँ ओतऽ तऽ जे अपन रहबा, बुझाबऽ पड़ वएह बजे हो वएह बजे हो हँ वएह एते बजै आदमी के आवाज सुनै परिवार। छ अच्छा ने ठीक हो आबै छी ना हम गे रुके रहतू हँ, एते बड़के राख। डेकची चढ़त एते राख, बड़के अच्छा आ मार पसाबा के बेर में भैबा कटनी एकर बड़की भौजाई जे छौ हाँ। दूरा पर की कतौ टांग टांग ओसा के बैसल रहतौ आ फदका भटोला के बेटा सराधी करैत रहतौ आ हम कह धऽ देबौ हाँ। तऽ उम्हर से खड़का करैत रहतौ तऽ तोरो साला आब ओना हम नहि न करतै करली हम न भैया करली आ समझेलकै तोर जुआन की बहिन जे छौ से बाप रे सब हमर कहिए मेकअप के सामानो कह लेतो हमरे मुंह रहतो ऐठे सब बात कहलकै अपन भैया बे अबै है अपन भैये से बात कर हम तऽ पहिले कहै छलियै जे हौ नहि भैया। जेबऽ नहि जेबऽ हम हम नहि जाय वाला तैयो कहलकै जाही तू जाही हम एतऽ ठीक बिदागरी छी कऽ के ला दे भर बात दिन भेलै खाइ छी आ भर गाँव देखियौ। बौआइ छी देखू मिला जुला कऽ रखबै भौजाई है ई मझली है ओ बड़की है तऽ ओहो ने कुछ करतै आ इहो करतै। हाँ, दुनू एकर लागि एकर मौगी नहीं किछु कहै छै, अहाँके मौगी किछु नहीं कहैए। बेचारी के 6 महीना बसला भेलै। हम कहलियै एको बेर, कहलियौ माय गे, हम छोटकी नहि, आदमी के नहि, शिकायत नहि, छोटकी- बड़की बड़ नथिन ओकरा भाइ के करर करर के मन होइत रहैए खाइ। देखी। बुझली? अब तऽ आब खा नहि- खा ले तो थारी घुसका देतौ आ नहा ले तो कपड़ा फेंक देतौ। देखी देखी, तू पंचायती करे ले, गोर लाग छी माय। अलै तू दुनू आर भाई बीच आगे में हमरो पाछे। फेटेला की की कहै तोरे छलैया? घर होते ना आबि के बैठ गेलियै कि बाप बिदागरी रे करे करावे ला। एक घंटा से छी ये, बैठल, तोरा कहाँ से अलै मिल जाय? साथे अलै चौक पर रहलौ, की कहतौ खेलना। चौक पर रहले, घर से एलियै हन। फोन बता केलियै छलै ने रे? अहाँके सामने में नहि फोन केलियै भैया घर अच्छा पर देखियौ छियै। माय, उ सब छोड़ू, हमरा घर पर बहुत दिक्कत चलि रहल है। मियाओ के तबियत खराब है, बाबू के गोड़ टूटि गेलै छै, हॉस्पिटल से काल्हि आनबे के लिए, खाना उना बनबे बड़ दिक्कत होई है। हाँ, बिदागरी नौकर करू। छियौ ना, नौकर छियौ, केना नहीं जाउ? देख, हाँ? आब तहूँ सुन आ हमरो सुनाब। मतलब घर पर जे कहै छै रेट हियो कर छै, ससुरालो में बेचती ना। नहीं जाय देबै, नहीं जाय देबै, बोलू। हम नहीं जाब। एली हन तऽ बैठू ला ने, पानियो तानियो नहि देलियन हमरा। हम नहीं जाबौ। सुन ना दाइ। हाँ। खरे खरे हम आउ, चलि जाउ। अहाँ तऽ- देखियौ माय, अहाँके हम शान्ति से- हमरा अहाँ की शान्ति कहब? अहाँ तऽ अपने ओहो जेना आयल तेना हन- करै छै तऽ होतै नहि। ओहो आयल हन छुच्छे हाथे। कतेक अहूँ लोक होइ एलियै है? छुच्छे हाथे। तऽ की एकटा की लऽ के आयल? सिंघारो आटा के टिकरी लऽ के एकटा सनेस। एकटा कम से कम समोसो लऽ आइ लेती। 15 अगस्त चले तऽ बुनिया लऽ के अइतियै। घर पर में एली हम तऽ मिठाई के गुस्सा लेली, दोकान नहि तऽ हम बंद तऽ हर छै, बेर आबै छी तऽ बुनिया रसगुल्ला मिलै छै। लइए के आबै छी, आबै छी कि नहि? आ एहि बेर बूढ़ा की बा, भैया- बाप रे बाप, साले साले ओकरा कहै छी जे आँखि के ऑपरेशन होतौ, की जाने कोन दिन ना जियै तू छै। तऽ पहिले चल तऽ आँय? देखाबै छियौ। हाँ, ए अगर ये कतेक देना माय ठीक से होइ मोह है पोता कि बेटी के समझेला कि जो ससुराल में बढ़िया से रही है, बढ़िया से तोकरा उठाई है तेल सुरूर दिया ही या सुनाउ, मटकी एकरा सुनाउ। मतारी के। सुनै छह? अहाँ सब जाय देबै कि नहि से पहिले बोलू, आ नहि जाय देबै तऽ हम देखू हम दोसरा बियाह कऽ लेब। रे चल, बहुते लड़की है। और बुझलियै? कथी? हम नहि जायत तऽ आब रखू घरे में, बुझलियै? अहाँके होत तऽ कऽ देबै दोसरा बियाह। हाँ, सब बात कहि दहक। जते होत बियाह कऽ लिअ, बुझलियै? चल। हाँ, चल। चलो छोड़ि दहक अपने तब रहतै। पता चलत। हाँ, बुझलियै कि नहि? छोड़ो। सुनू ना, सुनू ना यौ, देखी दाइ। मैं गे हम जब आँय? कहै छै, कहै छै बियाह कऽ लेतै। अरे अरे, हे। की भेलै, की भेलै? सुनू। ना कहलियै कि 3-4 दिन बाद फेर हमरा पहुंचा देबै ने, माय के तबियत ठीक नहीं। हाँ तऽ पहिले चलू तऽ चलबै। माय के तबियत नहीं ठीक। देखली, बियाह के बात के लिए तऽ तुरंत तैयार भेलै। बढ़िया है, तहूँ भाड़ा खर्च कर, हमहूँ बियाह खर्च कऽ करै लेतै। छी। हाँ बियाह कऽ तऽ लेतै तऽ तऽ जिंदगी सब- भरि हमरा कपार अखन पर तऽ देह दिन पर छी, तरारी के बेटी के की करबै, भिन भऽ जेबै तऽ साइड हो जेतै रे, सौती नहीं ने साइड होती माय गे। नहि। चल जाइ छियौ, नीक से रहियै। माय बेटी अभी सुन खिस्सा ना। कहानी कऽ लिअ। ना उ 200 रुपैया देने तो चलू, छै जल्दी, वाली काकी के। तैयार रुकू हो, ना, रुकू जल्दी ना। चल। कहलियै की कोठी कन्हा पर जतऽ बुझाइ। हाँ, आब कोठी देखी ना। कन्हा पर ने दूगो बैगन पका के धने छी, चटनी कऽ लियै की? हाँ हाँ। ठीक छै। अच्छा ठीक है। चलू चलू, जल्दी तैयार हो। चल। दाइ। फिर बेग ले चलू ना, पहिले तैयार हो आओ। एना जे जेबै हो गेलै ड्रामा, केलकै ड्रामा ई सब, केना खिची सब नहि कऽ दे। बाप रे, ये दोसरो दिन ला रहै दियौ ना। ये सब सासु माँ हो, शांत रहू ना। लेट होय, हमरो जाय के कतौ। देखी। हमरो कतौ जाय के है। सौंसे नेटो पर आ देलकै। चलू चलू चलू। कहलियै बैगन पका के धऽ देने छियौ कोठी पर। गाड़ी लगल हन वहाँ। हाँ। चलो, 2-4 दिन में आबि जेतै।